बजले। देखियो कखन से हमर पुतोह अइले चलथिन ने गोसाई में गोर लगा घरबड़ी हेतै बिदागरी होतै गाड़ी आर सबटा जे छै भऽ गेलै जते सामान हिनकर रहै सबटा जे पिकअप पर लधा गेलै आब किछु बचल नहि छै तऽ उठही ने। अरे सबटा सामान लधा गेलै, बापक कहल क्या लेलखिन, हमारा घरबैया कहल क्या लेलखिन, आ दुल्हा जे हिनका पहिने से कहने रहनि से बिसरि गेलखिन। जा जा तऽ समझी तऽ हमरा जे कहलखिन तऽ सबटा हिनका हम दऽ देलियनि। कतऽ दऽ देलियै? आब कथी बाकी रहलै? हमर टीवी देलखिन, हमर माने नहि, आ घरबैया के माँ पहिने जकरा जे जे हिनकर मतलब घरक अथी छियनि दुल्हा छियै तकर माने नहि। देखथिन बियाह काल एते अरेलखिन आ मरबा पर जखन खाय लए जाइ छै दुल्हा तखन रुसलखिन, खीर नहि खेलखिन आ तखन कहलखिन कि जे हमरा नारी के साथे एकटा जे छै से पारी चाही, तऽ पारियो हिनका एकेटा हमरा जे छै से कते देबे सेबे जे छै से हमरा नैहरा में पारी मिलल रहे आ से एना ने अरेलखिन, पारी हिनका दऽ देलनि। हिनकर बाबू देखथिन तऽ जाकऽ जे छै पिकअप पर ओ पारियो के लादि लेलखिन। सुनू बेसी बजला से नहि होइ छै, ओ पारी हमरा बाप के भेलै, हमरा भाय के भेलै, ककरो भेलै। हिनका अथी बुझक चाही ने जे सम्बन्ध हमरा बेटीके जे के रखतै, हमरा बेटीके तऽ रखतै हमर दुल्हे, आँय हमरा बेटीके जे छै देबा। राति सब बियाह करैत काल फेर मरबा पर खाइत काल एतेक अरेलखिन हमरा तऽ किछु नहि बोलै छै। कोहबर वाला केना केना कऽ विध करेलियै, आब बिदागरी काल सेहो अरा रहल छै। मेहमान के नहीं हमर बात मानथिन, हिनकर हम साउस भेलियनि ने, आब तऽ इतियोत पितियोत नहि सोहदर साउस भेलियनि, आइ सोहदर हमर जमाय भेलखिन। तऽ कहलियनि कि जे एखन घरबड़ी कऽ कऽ गोसाइमे गोर लए कऽ बिदागरी होकर शुभ शुभ जाथिन आ नहीं हेतै ने तऽ बस दुरागमन से पहिले 2-3 महीना पहिले हिनका हम टीवी हिनका हम ई झूठ फसक फुसियाही बात में नहीं पड़बै। बिदागरी भेलाके बाद एको बेर हमरा बजेबो नहि एहिठाम करथिन, नूनो चूड़ा नहि एहिठाम देथिन, हमरा ठकै छथिन। बिदागरी के बाद जे छै से लेनी देनी होइ छै, आइ तक भेलै हँ एतेक जे अरा देलखिन हन। आब इएह कहथिन जे हम टीवी एखन कहाँ से ला कऽ दियनि, हम कतऽसँ देबनि टीवी हिनका? अरे बाप रे कहाँ से ला कऽ दियै? अरे टीवी तऽ 1 घंटा में हेतै, हिनका बुते नहि होइ छै हमरा कहत ने, हम ऑनलाइन से मंगा दै छियनि, पैसा हमरा लग जमा करू। हिनका हम हिनका पर विश्वास नहि हमरा। तऽ कम से कम जे छै से चतुर्थी के भार लग हमर घरवाला जेतै तऽ ओहिमे जे छै से कहथिन तऽ हिनका पैसा हमे भेज देबै ने, खरीद लेथिन। हम बुझि गेलियै बिदागरी के बाद जे छै ने से केओ ककरो खोज नहि करै छै, आ जँ ओ दुल्हा आबै छै सासुर तऽ ओकरा बाद में जे छै से निमको चूड़ा नहि भेटै छै। हम सबटा जानै छियै। एखन टीवी नहि छै, पहिले चलथिन, एखन हम कतऽसँ देबै? बुझि गेलियै, हमर माथा खराब, हमरा दे, हमरा दे बौआ रे बौआ। की मेहमान देखी की बस की बस कुछ कहल बौआ रे कहाँ कुछो कहलियै? देखली राति सब कते अरैने रहो, राति अरैलको तऽ औंठी ले तऽ ओहो जे छै अथी भऽ गेलै, देलियै गाड़ियो देलियै, आ तकर बाद पारी ओहन रहै तऽ ओहो देखली जे खीर मरबा पर खाइत कला कहीं मुँह नहि जुठेबै तऽ कते अथी पारियो खोलि कऽ दऽ देली, सब सामान तऽ लधलकै समधी। आब ई मेहमान अरेलखिन कि जे घरबड़ी हेतै रहै गोसाइमे गोर लए कऽ बिदागरी हेतै, कहै छै नहि हम नहि जायब बिदागरी करबै लए, हम नहि जे घरबड़ी करब, हमरा आब टीवी चाही। टीवी ओ दैबा हो दैबा सबके जमाए देखलहुँ नहि रे सोचलहुँ एहन नहि देखलहुँ। मेहमान अहाँ जे सब माली सब कुछ अहाँके पूर्ति करल गेलै, बात रहलै टीवी के ने, आ बिदागरी के एकाएक टीवी मांगि देलियै तऽ तुरते तऽ नहि हेतै। तुरते केना नहि हेतै? तुरते तऽ 1 मिनट में होइ छै, अखने जे छै फोन करबै आ ओ जे छै ने फिलिप वाला तुरते जे छै से गाड़ी से पठा देतै। हेतै केना नहि? फिलिप वाला केना तुरत एना नहि समझतै ने? तोरा कनिया के भेज, कतऽ छौ कनिया? भेजै छियै सरोजनी, जे समझेतै तऽ भऽ सकै छै सरोजनी के बात के असर करे। रुक अच्छा बिदागरी हेबे दियौ ने, आ काहे के रुसि गेलियै? अहाँके जे जे माली पहिने देलू कि नहि देलू? हाँ गाड़ी देलू, पारी देलू, औंठी देलू, चेन देलू। मेहमान किया रुसल छियै? चलू ने कोहबर में गोर लागबै आ चलि जेबै, लेट होइ छै, मुहूर्त निकल जाइ छै। गेला के बाद फेर हमर खोज हेतै, जावत हम टीवी लए नहि लेबै, पजिया नहि लेबै, ताबत तक जेबै नहि। कहलू टीवी रहत ने तऽ अहाँके कोई नहि पूछत, बीबी रहत तऽ सब पूछत, बुझलियै? बीबी एतऽ जे छै ने से 8 आना 4 आना भेटै छै, टीवीए हमरा चाही। टीवी के लेल हम पहिने कहने रही। अहाँ से खून के रिश्ता बनलै, विश्वास नहि है अहाँके टीवी हम नहि देबै, एते चीज दए देलू, गाड़ी 1 लाख के दए देलू, एगो टीवी नहि देबै 10-20 हजार के, एते लागै। अरे बाप रे बाप, विश्वास केना विश्वास? हम तऽ अपना 2-2 गो दोस्त के देखलियै जे ओ गाड़ी गछि के आइ तक गाड़ी पाइते छै। तऽ रह दियौ हमरा कनिया के पास। सुनू ने, सुनू ने, एतऽ बैठू ने। लोग बियाह करै छै, एकटा गप कहू मेहमान, लोग बियाह करै छै मन में तरह तरह के मन में लड्डू फूटे छै, सपना सजबै छै कि आइ हमर सोहाग रात में, अहाँके मन में नहि फूटैया टीवीए से सोहाग रात मनेबै? लोक के मन में लड्डू फूटे छै जिंदगी भरि के लेल हेतै, लेकिन एतऽ से गेलाके बाद जे छै से हमरा किछो नहि भेटतै, जे भेटतै से अखने भेटतै। अहाँ हमसे वादा करै छी, की वादा करब हम अहाँके देब टीवी? बौआ वादा वादा फादा से मेहमान मानलक नहि मानै छै। आब एक काम करै छै, नहि हेतै ने तऽ दाइ के भेजै छियै, भऽ सकै छै जे लव लोतारि जे छै से कनिया के आ दुल्हन के मुँह देखै के साथ जे छै दुल्हा के मन बदलि जाय, ताहि दुआरे कनिया। हाँ कहलहुँ की दाइ के केना अहाँ तऽ भौजाइ छियै ने, तऽ केना कहै छै से ओकरा समझा बुझा कऽ आ दाइ के भेज दियौ, भऽ सकै छै दुल्हन के देख कऽ दुल्हा के मन बदलि जाय। हाँ इहो होइ छै, दाइ के जाउ भेज दियौ। मेहमान किया ने बात मानै छथिन, एते हठ भेल छथिन। बड़ बात मानलियै हिनकर, जा जा बेर कहलखिन जे विध कहलखिन से केलियनि। आब ई चाहै छथिन जे टिटकारि के हम पठा दियै आ ताहिके बाद जे छै से ठगिते रहि जाइए, हमर बिगाड़त की बात नहि। कोना के जे छै साथी बन ठीक छै तऽ मानलू ने रे। कहलियौ की जो देखी तो जे छै से सब सामान आर पिकअप पर लधा गेलै तऽ रोडे पर केना की छै हम देखै छियै जे छै से घर में विध व्यवहार के आबै छी। छै बहुत सुनू ने, देखियौ बहुत हिम्मत कर के लिए या बुझलियै की कहऽ चाहै छियै अहाँ? हम दुनू के रिश्ता आब 7 जन्म तक एक भए गेलै बुझलियै। हाँ ठीक छै, लेकिन अहाँ जेना बेदरा जकाँ रुसै छियै ने, ई नीक नहि छै गप बुझलियै। जिंदगी आब अपना आरके खुशी खुशी बितबैके छै एक भए कऽ। अहाँ ई की झूठ फूट टीवी के खातिर रुसल छियै? जहिना सुनू ने, जहिना हमरा पोल्हाबै छियै तहिना अपना जे छै से भायके टांग पकड़ियौ, भाउजके पकड़ियौ, मायके पकड़ियौ, जे एते देबे केलही तऽ आब एगो टीवी दुआरे जे छै से घिनमा घिन किया करै छै? ई बात घिनमा घिन हमर घरवला नहि करै छै। देखियौ जे जे कहलक अहाँके घरके लोग सब पूर्ति करलक, लेकिन टीवी के बारे में नहीं पता रहे तब न। हम अपना घरक सामान का घरक लोग के नहीं बुझे छियै। हम शुरू से जे कहलिए तो हमर पूर्ति नहीं, हमर इज्जत नहीं, हमर सामान नहीं, तो बहुत काम के प्रेशर में टीवी के बात भूल गेलै। सुनी मेहमान मान गेलखिन? नहीं मान गेलखिन तऽ शुभ शुभ से जे घर बड़ी कऽ बिदागरी जे छै से भऽ जेतै। नहीं मानै छै, रुक न कनी बात करऽ नहीं मानलखिन। ना सुनू ना, बिदागरी के बहुते लेट होइ छै बुझलियै। अहाँके कम से कम समझना चाही, धरफड़ अहाँ करना चाही जे जल्दी बिदागरी करके कम से कम जेबै घर, लेकिन अहाँ एतऽ बैठल छी खुट्टा के खातिर। हम खुट्टा करके नहीं छियै, हम तऽ 1 2 बेर 3 बेर उठलियै, फेर हेतै तऽ उठबै हम चलि जेबै। कहलियनि कि हिनकर माय जे छै आबैत कला इएह सिखेलकनि रहे जे एक एक जे छै से सामान के लेल साउस के जे छै से कल्लू में के पेड़। माय जे होइ छै ने से भोग भोगने रहै छै, जकर पहिने बियाह होइ छै ने सबटा भोग भोगने रहै छै। हमरा दोस्तो ई बात कहलक जे ओतऽ से अयलाके बाद पुछबो नहि करतौ, कहियो अबैयो नहि कहतौ। दोसर ससुराल के छोड़थिन लेकिन ऐसा ससुर पर भरोसा रखथिन, ये अपना ससुराल पर भरोसा रखथिन ना। कनी गप करे आब लोग के देवतो पर भरोसा नहीं रहे छै। कनी गप कर तू गप करने कहलियो कि नहीं आब माने वाला छै, हठल छै एकदम छै से हठी दुल्हा छै। नहीं हेतै तऽ भौजी के भेजियो, ओकर मौसी रहै छै पुबारी टोला में, हेतै तऽ मौसी के जाके कहतै तब भौजी जोगाड़ कऽ देतै। जे करबी से कर, लेकिन नहीं मानले मेहमान की कहलहुँ कि कनिया नहीं माने वाला छै, बड़ जे छै से जिद्दी दुल्हा छी। कहलहुँ अहाँके तऽ मौसी यऽ ने पुबारी टोल में, जाउ सब बात कहबै मौसी के जे मौसी के एना एना बात छै से हमर ननदोस जे छै से अड़ा देलखिन, बियाह आर भेलै सब चीज, आब नहि घरबड़ी करै छै ने गोसाइन गोला, बिदागरी बेर में नहि कहै छै हमरा ननद के नहि लऽ कऽ जेतै मौसी के। अगर टीवी खातिर भागि जेतै हमरा छोड़ि कऽ तब की हेतै हमर? उएह ने बात छै। कहलहुँ अहाँके मौसी के तऽ सुनलो रहै जे टीवी रहै घर में, नहि हेतै तऽ मौसी के कहबै जे टीवी छोड़ा कऽ दै लए, आ फेर जे छै ने से जहिया पाइ हेतै तऽ नया खरीद कऽ देबै तऽ ओ टीवी आनि कऽ फेर अहाँके जाउ अहाँ जाउ ने जल्दी। कहलियौ दाइ की जे लुके बेरा पूछल मेहमान के बात मान जाथिन, बस बिदारी कऽ के लऽ जाथिन, आ नहि हेतै तऽ चतुर्थी से पहिले हिनका हम काल्हि जे छै से आइ तऽ देखियौ सबटा बियाहे में सब तंग तबाह छै, काल्हि खुना हिनकर ससुर इंतजाम कऽ के हिनका जे छै से पहुँचा देतै। मना की बात देखने छियै, ओकर सास लल्लो चप्पो कए के पठा देलकै आ अखन तक झगड़ा ओकरा जे छै सासुर से चलते छै। हमरा बुते सब नहि हेतै। मेहमान बैठथिन बैठथिन, बाप रे बाप की करियै से नहि जान। हमरा तऽ कोन फांस गेलो, कतऽ बियाह कए लेलहुँ? बज्जर खसै हो टीवी में, हमरा तऽ कुछो नहि फोड़ा दैया, केहन हमर जिद्दी जमाय भऽ गेल, पहिलिए बेर माथा के अथी केने। जब कहलको रह टीवी खातिर तऽ किया नहि इंतजाम करली रह? गे कहाँ कहलखिन गे राति से तऽ ई चिल्ला ओ चिल्ला अरेबे करै छौ। कहलियौ कि नहि हेतै तऽ हम आबै छियौ। एहन लालची जगह कथी लए हमर बियाह लगेली? आँय जब पूरे नै रो कुछो त इनाय वाली काकी छै ने ओकरे लगन से हम आबै छो देखलिए रहे ओकरो घर में टीवी अगर ओहो द देतै त जो बना जो कर लेकिन हमर जिंदगी के तबाह तबे मेहमान के तू एकदम जे फुसला पनिया के मीठा मीठा बात क के तू घुरिया के रखने त भस अगर भाग गेलै त सबटा नाक टिक सब कटि जेतै। हां ठीक ठीक छै रह हम आबै छी। ना सुनू ना गेलै ये सब भाँज करै ला टीवी के बुझलियै अगर भए जेतै त अहाँ के त मिलिए जायत लेकिन नहीं हेतै तब की हेतै नहीं हेतै तब की हेतै मैं ओ बात भौज ओ बात भै ओ बात अरे अहाँ त हमरा लग जिंदगी भरि रह बुझलियै ना त अहाँ की चाहै छियै हम ई टीवी के जिंदगी भर राखबै कि हमरा ला के बिदागरी कर के अरे हम अहाँ के त रखबे करबै आब हम अहाँ छूटे वाला छियै त जब नहीं छूटे वाला छियै त अखनी घिनवा घिन किया करै छियै घिनवा घिन अरे बाप रे बाप हमर बिदागरी भए जात तै के बाद हमरा त टपैयो न देत हम बहुत ही कहानी देखने छियै। कहानी तहानी के छोड़ दियो सब एक दोकान नहीं होइ छै बुझलियै अखनी सबटा थू थू करै छै सेटा गाम घर के लोग जे केहन दूल्हा छै केहन ई छै एगो टीवी खातिर रुसल छै सब सामान जे ट्रक भरि के दबे करलकै लेकिन एगो इतना झूठ फूट टीवी के खातिर रुसल छै। आब अहाँ हमर भेलियै बुझलियै ने आब अहाँ कोशिश करू जे तू हमरा घर बसऽ देबै कि नहि बसऽ देबै अहाँ जे छै एकर व्यवस्था करब बुझलियै ने हमरा जखन कहबै ने तखने हम आबि जायब। नहीं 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 ना सुनू ना हम तो कोशिश कर लिए अखनी मजबूरी तो समझल करू बियाह घर घर के शादी के टाइम छियै बुझलियै सब आदत गेदाइ आ एने सुन मेहमान मान गेलखिन नहीं मानलकै मनबै छियै नहीं मानलखिन हन बाप रे बाप गेलियै ने काकी अंगना में ओकर टीवी खराब भ गेलै 15 दिन पहिले जे छै से देने छै मिस्त्री लग ठीक होय ला आब त लागे छै कि जे टीवी जकाँ हमरो किस्मत खराब छै बुझली ई की बाजि रहल छै हमेशा हमेशा के लिए बंद भए जेतै की एतेक ने आरा देलखिन जे गेलियै आ भरि गाँव छिछिया के लिए जे टीवी ला गेलियै ने उ टीवी में जे छै से पता नहि की भऽ गेलै खराब भऽ गेलै मिस्त्री लग नहि 15 दिन से छै। हिनकर माथा तथा खराब छै गाँव में टीवी होइ छै कि टीवी छै दुकान में ई अखनो ठक वाला गप हमरा लग करै छै आ काल्हि देबनि परसू देबनि एना देबनि गाँव होइ छै टीवी अखनी हर बार में कतऽ मार्केट जेतै टीवी लाबै ला समझू तो बात के समझल करू ना हमर माथा खराब भए गेल घर में बियाह शादी नहीं हम बात मानथी बात मानथी एना जे हरभरा के धरफरा के भागि जेथिन त एगो बेटी वाली के जे छै से मजबूरी समझथिन मेहमान जीते जी जे छै से मरि जेतै मान मर्यादा बेटी के जहन बियाह के दिन ठेकान पड़ै छै तखन एक एक सामान बेटी वाली जोड़े जोड़े जे छै से बुझियौ कि ओकर पूरा जे छै से एकदम प्राण चलै छै ओकर ठठरिए केना करै छै। बिदागरी के बाद तू गए छले जे कहिया टीवी देबै मेहमान बात मानथिन त टीवी जे छै से कहलनि त आइ बिदार के लऽ जाथिन आ काल्हि खुना जे छै से हिनका बाप रे बाप आब हम थाकि गेलहुँ हम पाकि गेलहुँ तऽ बैसल बैसल छौड़ा कखन गेलै सेहो नहि एलै हन अखन तक हमरा तऽ किछो नहि फुराइ दैए। हम हाथ जोड़ि कऽ टांग पकड़ि कऽ कहै छी अहाँ तऽ सब दिन हमर टांग पकड़बै ओ तऽ पकड़ैए पड़त। अगर अहाँ टीवी के अथीमे अड़ि जेबै टीवी जब तक लेबै नहि तब तक बिदागरी नहि हेतै तऽ एकर मतलब टीवी नहि हेतै तऽ हमरा छोड़ि कऽ अहाँ चलि जेबै नहि से केना छोड़बै हमरा तऽ इएह लागैए हमरा हमरा लागैए अहाँके हमर जरूरी नहि यऽ अरे अहाँ बियाह इएह खातिर करलियै हमरा कतौ टीवी मिले बुझलियै पता नहि कोन टीवी वाला कोन बीमारी कोन उपते नहि केकरो नजर लागि गेलै मौगी मुनसा के की भऽ गेलै आबै छै का कनिया के भेजलियै ने ओकर मौसी जरूर देतै कहलू की भौजी मिलल मौसी कुन गेलियै ने हाँ मौसी नहीं रहे चलि गेलै अपन बहन बेटी कुन ठीक छै ताला मारल रहे घर में की हाँ आब हम कोनो उपाय करबै मेहमान देखियो हमर पुतहु हो गेलै आ सौंसे गाँव घुमि के अयलै हन आ जेकरा घर में टीवी रह गेलै तऽ ओकरा घर में तले मारल छै आब इएह कहथिन जे केना के अपना भरि तऽ ओना रहल छियै एकदम लगै छै जेना मिर्गी पकड़ि लेलकै हन भैया के कतऽ सब खेल हम बुझै छियै सब भैया के ओहो गेलै से छोड़ा के तक नहि गेलै हे मेहमान मान ने जाउ ने हमर गप मानू ने अहाँ वादा करू ने माँ के टीवी दए देब। ए भौजी हम जे 7 जन्म के हमरा संग रिश्ता जुड़लै हमर तऽ गप मानबे नहि करै छै। अहाँ हमरा सुनू अहाँ सब गोटे सुनू टीवी अगर हमरा दए देब एहिमे लगै की छै हम अहाँके जे छै से 2 दिनक समय दै छी बुझलियै आ हम जे छै से ओतऽसँ दौड़ल आयब अपना घरवालीके लए जेबै अहाँ 2 दिनमे टीवी व्यवस्था करू मेहमान ई पहिले सुनथिन कोनो दुरागमन नहि भऽ रहल छै या अनदिना वाला बिदागरी नहि भऽ छै जे 2 दिना 4 दिना चाहे 1 मास के बाद होइत ई बियाह के दिन जे छै ओ तखने जे छै से बिदागरी होइ तुरंत घरबड़ी होइ छै गोसाइमे गोर लए कऽ लऽ जाइ छै कम से कम नहि हेतै तऽ आइ लऽ जाथिन आ चतुर्थीए दिन हमरा बेटीके दऽ जेथिन आ जहन हम टीवी देबै तखने हमरा बेटीके दोबारा बाप रे बाप ई कतेक बुधगर छथिन हमरा कतेक सिखबै छथिन। दामाद बाबू एक चुटकी सिंदूर के कीमत ई समझथिन किया जे छै से नहि समझ एना नहि करू हमरा एना नहि करू काली बाप रे बाप। हम तऽ घमा गेलहुँ। अहाँ बात मानू, अहाँ किया ने बात समझ रहल छी? एक बेटी वाली के मजबूरी अहाँ समझू। काने कथी ले छथिन बात के बुझू ने। लही टीवी पकड़ा मेहमान तक से उछल उछल भागे छै। कोई ने दलके भर के कोई टीवी देता है काल नहीं, कतौ सब भेलो टीवी जोगार हमरो नहीं भेलै। तोहर कनियो के मौसी कन भेजलियै ओकरो नहीं भेलै, हमरा तऽ किछो नहीं फुराइया। मेहमान आप जे छै से केने बेटी वाली के पाग जे छै से लाज रख दियो मेहमान। अरे हां दुनू जे छी अहूँ जे छी मेहमान बात मानियो। देखियो कतबू अहाँ प्यार पकड़ लेबै, नाक रगड़ लेबै, माथा फोड़ लेबै, लेकिन हमरा जब टीवी नहीं देबै ताबत हम नहीं रहबै। अगर अहाँ जे उछेलै छी, अगर भागि जेबै तऽ हमरा बेटी के जे छै से की हेतै? और सर कुटुम्ब समाज सब घिना जेतै। कहतै आखिर कारण की छलै जे राति बियाह भेलै एखन दुल्हा बिदागरी नहि केलकै भागि गेलै। सुनू, पहिने टीवी तखन बीबी। टीवी नहि भेटतै तऽ हम ओहि बीबीओ के छोड़ि देबै, घरो वाली के छोड़ि देबै, हम चलते रहबै। नहीं मेहमान एहन बात नहीं करथिन। टीवी देब मेहमान कना टाइम देबै तब नहि हमरा ई टाइम पर नहीं देबै। नहीं मेहमान बात मान जाथिन, हम हिनकर सोहदर साल छे। एक बेटी वाली के मजबूरी समझते केना हमरा बेटी के छोड़ के चल जेती। सासुर में केना छान बान करी जाय छै, रगड़ी जी सब छै, बाप रे सासुर में देखा किया केलो। चलो सुनू त उठो त भैया। देखियो एते मान मर्यादा के माटि में मिला देलिए। अखनी हमर my हमर भाय अहाँ के टांग पकड़ैया। अहाँ एते समझदार इंसान भए के अहाँ एते मजा लै छियै अहाँ बीच में। हम सब खेल बेल देखलियै। सुनू अहाँ सटर सटर नहीं करू। जेने my के स्वभाव, जेने भाय के स्वभाव, तेने अहाँ के स्वभाव। अहाँ हमरा पक्ष से न कहबै जे तू हमरा टीवी में तोरा लगे किछु एते गेली त तोरा टीवी में की लगे छै। हमर बात नहीं मानै छियै, अहाँ के हम पत्नी भेलौ त अहाँ नहीं जब मानै छियै। अखनी देखियौ त कते कानै छै, भरि गाम छिछवा गेलै टीवी खातिर। नहीं हम अहाँके हाथ जोड़ के कहै छी, हमर हमर घर वाला बहुत बड़ा बेइज्जती भए त अहाँ एना नहीं करियौ। बीच सब अथी सब अथी में हमर ननद छोड़ के नहीं जाओ। हम अगर एतऽ रुकब त ई सब जे छै लल्लो चप्पो कए के हम अपन काज निकालि लल्लो चप्पो अगर अहाँके बहिन के एना करत तब केहन मन में हैत अहाँके? हमरा बहिन के करते ने कुर्ता बेच लेबै, तुरते कोनो कोनो पैंच पालट ला लेबै, कोनो उधार पैंच ला लेबै, लेकिन हम काज करबै, हम अनबै सामान। बात हम बुझलियन, हम जे कुर्ता बेचबै आ उधार पैंच लेबै, लेकिन एक दिन के मोहल्लत देथिन। आइ के बाद काल्हि हिनका हम भेजा देब, लेकिन बात मानथिन। हम अचरा पसार के हिनका से भीख मांगि रहल छियनि जुआन के। एक दिन के मोहल्लत मात्र एक दिन। हम एते कहियो तैयो अचरा विश्वास नहीं मिला के और हिनका से भीख मांगि रहल छियनि एक दिन के जुआन। और आगे हम अपना हम अपना घर नहीं जाइ छी, ठीक छै? एही गाँव में जे छै ने से हमर एगो मसियोत भाय छै, हम ओकरा एहिठाम रहै छियै आ ओतऽ जे छै ई जहन हमर टीवी दए देथिन ने तऽ हम विदागरी कए देबै। आब नहीं।